लगे सबके ओलि कऽ राखि दै छियै आ तब जाइ छियै भैंसीके सानी पानी सेहो लगबैके छै। भेलै भनसार सबके। गे छोटकी, छोटकी। हाँ दीदी। ओ खाना बनि गेल? हाँ। सब अजबारि पजारि देलियै? हाँ, जाइ रहियै धोए लए। एने एने बर्तन ला। हाँ, भने सब बर्तन के धो लिअ ग। हाँ। आ कहलहुँ कि जे ई अथी कऽ लिअ आ चल हम दुनू गोटा। कतऽ? आँय? कतऽ जेबै? बाध जेबै, दुनू गोटा जेबै ने, दू भरसा घास छिलबै तऽ ठीक रहतै। अच्छा ठीक छै, हम एकरा धोइ कऽ लए कऽ आबै छी। राखू ने, एगो बात कहैके छै। कथी? एने आउ ने। हाँ बाजू। कहलहुँ हाँ जे बुढ़िया तऽ मरिए गेलै। हाँ। आ ई बुढ़वाके लऽ कऽ कते दिना झेलैत रहबै? ने कहै छै ने काम करैके ने जट, भरि दिना भरि भरि थारी खाइ छै आ एन्ने से एन्ने खाली बैठल बुलै छै। आँय? ई नहि होइ छै बुढ़बाके एको बेर जे कनि माल जालके गाय भैंसके अथी सानी कुट्टी लगा दियै कि कनिटा उठा कऽ भूसी दए दियै, पानिए पिया दियै, कुछो नहि करैत रहै छै। टोला मोहल्ला पर पंचायती करैत रहै छै ई बुढ़बा। कहलहुँ कि जे जखन तखन जे चाय मांगैया हाँ। से आब चायो देनाइ कम करू, पानि छुर्रा नहाइत कऽ दऽ देबै। खाने पीने बनबै छै तऽ अपना सबके तऽ खाना खाइ छियै, आ जखन बुढ़बा खाय लगै तऽ खाना दऽ दियौ आ एतेक ने मरचाइ दऽ दियौ, एतेक ने मरचाइ ओहि सब्जीमे दऽ दियौ। हाँ। बुढ़बा वलामे बुकनी ऊपरसँ मिला देबै जे पेट झड़ी हेतै आ बस। आ पेट झड़ते झड़ते खयबो नहि करतै। सुनिए, घंटी का घर यही है? हाँ जी सर, जी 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 जी। हम एल तरफ से आए हुए हैं। हाँ, बैठू ने, बैठू ने सर। की कहलियै सर? बैठू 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 सर। हम एल I सी तरफ से आए हुए हैं। एल I सी हाँ, तरफ सँ? हाँ, उसका एजेंट है। सर, एल I सी हमरा घर में कहाँ कोई कयने छथिन, ने हमर घर वाला, ने हमर दियोर, ने हम, ने हमर। घंटी किसका नाम है? घंटी किसका नाम है? हमर ससुर के नाम। हाँ, वो किया हुआ है। अच्छा, हमर ससुर एल I सी कयने छै? हाँ। कते दिन पहिले केलकै रहे सर? हुनका हो तऽ गया, पैसा आर नहि कम से छै। कम हो गया 10 साल पुरने वाला है। ओ तऽ हमरा बुझाइए हमर साउस जिंदे लमसम रहे में तभी। लमसम में पुरने ही वाला है, 6 महीना के बाद उसको पुर जाएगा। कते के कयने छै सर? वो अभी जो 2 लाख रुपया मिलेगा, 2 लाख रुपया मिलेगा। 6 महीना के छः बाद। 6 महीना के बाद 2 लाख रुपया उसको मिलेगा। 2 लाख मिलतै? लेकिन आइ तक हमर ससुर देखियौ एको बेर नहि बतेलखिन, ने हमरे बतेलखिन, हमरा दुनू दियादनी के नहि बतेलखिन, तऽ भाई के कम से बेटा के तऽ बतबे के चाही ने। अब हमको उससे क्या मतलब है? अच्छा, हमको तो अपना हाँ। काम करने से मतलब है। सर, तऽ अखन की करऽ पड़तै? अखन तऽ कहै छी आब 6 महीना के बाद मिलतै। हाँ। तब तो वही सूचना देने आए थे जो अच्छा, छः ठीक। 6 महीने के बाद उसको 2 लाख रुपया मिलेगा। ओ लेकिन सर, कहै छै एल I सी करै छै तऽ बहुते बहुते पाइ भेटै छै, तऽ हमरा ससुर के ई 10 साल भऽ गेलै लेकिन 2 लाख भेटतै? जितना ही करेगा उतना ही न मिलेगा। अभी वो जिंदा है। समय से पहले जो अगर मर जाता हाँ, तब? तो उसको 5 लाख रुपया मिलता। यानी कि अभी समय जिंदा है तो उसको 2 लाख रुपया मिलेगा। ओ आ अखन जगह टाइम नहि पुरलै, ओहिसँ पहिले अगर मरि गेलै तो उसको 5 लाख रुपया मिलेगा। 5 लाख? हाँ। हाँ, आ जब समय पुर जाएगा उसका तो 2 लाख, जिंदा रहेगा तो 2 लाख अच्छा। मिलेगा। ठीक छै सर, तऽ कोनो बात नहि। आब अब तऽ हम यही जतनी सूचना दे आए थे, हम जा रहे हैं अभी। ठीक है? ठीक छै, कहलहुँ कि चाय आर पी लिअ। नहीं नहीं, हम जा रहे हैं, और भी काम है अभी। दीदी। की? हाँ। एगो बात कहूँ? हाँ, बोलो ना। की कहलकै एल I सी वाला से सुनलियै? हाँ, सुनलियै। ओ सब सर सुनलियै। कहलखिन जे 10 साल पहिले करेलकै रहए, लेकिन 6 महीना के बाद जे छै से 2 लाख मिलतै, आ अगर जे कहूँ एहि बीचमे अगर मरि गेलै तऽ 5 लाख रुपैआ मिलतै। तऽ एहिपर जे छै से किछु दिमाग लगाउ जे समयसँ पहिले बुढ़बाके केना खतम कऽ दियै, जेकि अपना दुनू दियादनीके 5 लाख भेटतै तऽ अढ़ाइ अढ़ाइ लाखके तऽ मालकिनी बनबै। सुनू ना। कहाँ गेलियै? हाँ, की कहै छी? जब देखे तब दुनू दियादनी खाली फुसर फुसर बतियाइत रहे। एक कन फुसकी करे से फुर्सत नहीं होय अहाँ सबके। देखी, हैयो, एने बैठू ने, कहै छी। बैठब कथी ला? भूख लागल, खाना ला। है, एने सुनू। खराब रहै है भेल। भरि दिन खेती पथारी खटैत खटैत एकदम डाँड़ पीठी जेना बजा दुखाइ। राति के कहै छै मौगिया कन देह दबा दे, तऽ देह ने दबाबैत रहै जेना छथिन। हमहूँ खटैते खटैते रहै छी। कहलहुँ कि एगो बात कहूँ? की? अगर अहाँ बुरा नहि मानियो तऽ कहबै, ओना तऽ कहबै तऽ कहबै मौगी जे छै से की कहैया, कहूँ हमरा मारा पीटऽ लगम, गारि देब। अगर अहाँके दिक्कत नहि हैत तब हम कहै छी। अरे कहू ने, की कहै चाहै छी अहाँ? नहि ने पितेबै। नहि पितेबै, कहू ने की। लेकिन अहीँके भविष्यके लेल हम कहि रहल छी। कहलहुँ कि बाबूजी जे छै 10 साल पहिले जे छै से एकटा एल I सी कयने रहथिन। एल I सी केने छलै? हाँ, माय जिंदा रहथिन तैहे। लेकिन आइ तक तऽ नहि बतेलक ने। नहि। आँय, मानि लिअ हम सब पुतोह पर घरके बेटी रहियै, नहि बतेलकै, लेकिन अहाँ तऽ बेटा रहियै, अहाँके तऽ बताबैके चाही। तऽ एल I C वाला सर आयल रहथिन तऽ कहलखिन 6 महीनाके बाद, आब 6 महीना समय पूरे वाला छै, 6 महीनामे जे छै से आब जब समय पुरतै तऽ 2 लाख रुपया भेटतै। 2 लाख रुपया? ई 2 लाख ले अहाँ झकै छी। हम कहलियै यौ सर, आइयो सबके एते एते पैसा भेटै छै, हमरा ससुरके 2 लाख। तऽ कहलकै कि अभी तऽ जिंदा है ना तो 2 लाख मिलेगा ना। हाँ। अगर इसी बीच में समय पूरने से पहले अगर मर जाएगा तो समझिए कि 5 लाख रुपया भेटेगा। 5 लाख? हाँ। बाप रे बाप। कहू, जीवन में अहाँ कमा यानी सकब? बुढ़वा मरि जेतै तऽ 5 लाख 5 रुपया लाख। भेटतै। आँय? लेकिन कहियो- बुढ़वा सार मरे वाला थोड़ी है, तो कौआ के जी खेने है कन। देखै छियै कए बेर ट्रैक्टर तर में टांग चपा गेलै तैयो जिंदे रहि गेलै, एक बेर गाछ पर से गिर गेलै तैयो जिंदे रहि गेलै, जामुन के ठाढ़ि माथा पर गिर गेलै तैयो जिंदे रहि गेलै, मरबे नहि करै है बुढ़वा। ई केना मरतै? तऽ अगर कहै छियै, अगर नहि कोनो केकरो कहबै तऽ ओ हमरा ऊपर छोड़ि दियौ जे केना हम ससुरके खत्म कऽ देबै। खत्म कऽ देबै? हाँ। केना खत्म करबै? ओ छै ने दिमाग। कहलहुँ कि बस आरामसँ कहबै कि जे बाबूजी एगो बोरा लेबै, कहबै कि बाबूजी देखियौ ने एहिमे जे छै से देखियौ कोन कथी घुसल छै से देख नहि रहल छियै। है, ओ सब काज नहि हम करबै, पागल छी केनहो तऽ बाप समान है ना, बाप के केना अहाँ मारबै? बात नहि किया मांगै छी? सब दिन एहने घरमे रहबै? बाल बच्चाके सबटा झप अपना तऽ जीवन काटि लेलियै। आइ जे छै से 5 लाख रुपया भेटतै तऽ एहिके हटा कऽ एहिठमा तऽ जे छै से पक्का बना लेबै। आ बुढ़बा आब ओनाहितो नहि कमाइवला छै नहि खटाइवला, आइ नहि काल्हि जे छै से मरिए जेतै। तऽ हमरा नहि कहू, छोटकी से पुछियौ, अकेले थोड़ी होतै, पाइ मिलतै तऽ ओहो लेतै ने, छोटको छोरा लेतै ने। छोटकियो जे छै से सब छै तऽ राजी। बजाउ ओकरा, पुछियौ पहिले। छोटकी, ओकरा बजाउ, कतऽ गेलै नहि गेलै। हैया हैया बर्तन माजे, ये बर्तन छोड़ि दियौ एने आउ। हाँ दीदी। कहलहुँ कि जे बात जे अपना दुनू गोटाके विचारै छलियै एल I C वाला, उएह अहाँके भैंसुर कहै छथिन जे छोटकी से पुछियौ राजी छै। दीदी हम तऽ राजिए राजी छियै। आब सुनलियै, आरामसँ ओहिमे बोरामे जखनी मुँह देतै तखनी धकेल कऽ ओकरा मुँह खसि कऽ आ तुरते जाकऽ बगलमे छै धार ओहिमे कऽ फेक देबै। ओहिके बाद जे छै से बस बुढ़बा खतम भऽ जेतै हमेशाके लेल। आ ओहिके बाद जे छै से 5 लाख रुपैआ जे छै से मिल जेतै बीमामे। बस एहिके जे छै से झोपड़ीसँ एकदम महल बनि जेतै आ दुनू भाय आ दुनू दियादनी आनन्द आराम से सुखके रहबै। जिंदगी ई बीततै। बुढ़वा चल नहियो ने रहतै बुढ़वा तऽ की बथान चलतै? पर हो। हाँ। चलू ओते पर देखै छियै जे जेना हेतै करबै। चलू ने, चलू। चलू, चलू। चलू ये छोटकी, चलू। कहलहुँ कि बाबूजी तऽ सुतल छथिन, सुतलेमे देबै तऽ ओहो जागि जेतै, ओहिके लऽ कऽ जे छै से देखै जगा दै छै पहिले। बाबू, बाबू। ओ थकल छथिन तऽ पैर आर जाय नहि दियौ। बाबू, हम छियै तोहर बेटा मंगला। हाँ हाँ। बौआ। हाँ, हम छियनि बड़की पुतहु आ सिरमामे छोटकी पुतहु बैठल छनि। कहलिया बाबू, आ तू पूरे वृद्ध भऽ गेल, आब चलि फिर नहि सकै छह की? अब कतऽ चलल है? हाँ, बौआ। तऽ हम चाहलिया कि जीता जिंदगी जे है तोरा ने तीर्थ यात्रा पर घुमा दिए। तीर्थ यात्रा? हाँ। छथिन। कहियो तऽ भगवानो के नाम तऽ लऽ, कहियो भगवानो के तऽ दर्शन कर। सार, जहिया जुआन छलै, कनि चलऽ फिरऽ वाला छलियै, हाँ। तहिया तऽ सातो सब हमरा नहि लऽ गेल है तीर्थ यात्रा। बाबूजी सब जा रहल छनि एखन। गाड़ी आब लागल छै। इएह उमर छनि, जब हिनका बेटा पुतोह छनि तऽ कोन दिन के लेल काम अयतनि? एही उमर मे ने काम अयतनि। चलथिन तीर्थ यात्रा पर। आँय, के दर्शन सब जाइ छै? सब जाय, पूरा गांव घर के लोक सब। हाँ, तऽ ताहि दुआरे हेबे गाड़ी छै तऽ ओते दूर केना हेतनि चलनाइ, तऽ ताहि दुआरे उठथिन आ कनि टांग एने करथिन ने, हम बताबै छियनि। अरे बौआ, हमरा नहि मन करै छौ जाके सुतऽ। अरे हमरा। देखा, भगवान के नाम ला मुक्ति तोरा भेटता, हाँ, हाँ। नहीं तऽ नरको में जगह नहीं भेटता। पैर पैर बाहर करथिन। धार्मिक स्थान मे मरै छै तऽ हाँ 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 हाँ। मुक्तिए अरे भेटै छै। चश्मा खोलि लियौ बाबूजी। हाँ, चश्मा खोलि लियौ। कथी छै, धोती पहिराबै छै? हाँ हाँ, हाँ, घुसा ना। हमे दहना। नबका धोती नबका छै। हाँ, धोती नबका। पहिराबै आ छियै। चश्मा किया खोलै लए नहि देखै छियै? आ तऽ चश्मा इएह खातिर खोलि देलियै बाबूजी, बादमे पिन्हा देब अहाँ, धोती के देखबै तऽ खड़ा खुशी होइयो भए तऽ जेबै। खड़ा होइयो नबका बाबू। छियै। हाँ, नबका धोती कुर्ता हिनका सबटा। बैठा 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 अरे ना। गौआ सबके कहाँ देखै छियै? कहीं बैठा ना, सब देखेते, बैठा। बैठू ने, बैठू ने। बैठो बैठो बैठो। बैठथिन। बैठ किया जइयै? बैठू ने। बैठथिन ने, बैठथिन ने, बैठथिन। बैठती। आय बै रे, अरे बौआ, अरे ई की करै छै रे? रस्सी ला, रस्सी जल्दी, रस्सी ला। रे, ई जल्दी की रस्सी करै ला। छै रे? मरि जायब रे। जल्दी रे रस्सी ला। चार सब रे रे। लियौ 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 दीदी, लियौ जल्दी। जल्दी पान, जल्दी पान। आइए ता बुढ़वा के हम एकरा ठीक रे सार छोड़ ना रे रे ए ए हमरा की कर रहल छै रे ए हाँ बना गेलै ए हे हे फटले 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 मर गेलौं पोखरि मे पोखरि मे ए सार छोड़ ना रे रे मैं गए ओ लोग बाबूजी छोड़ ना रे सार रे रे सार छोड़ ना रे बाबू तोरा तीर्थ यात्रा पर लऽ चलै छियै बस भऽ गेलै बाबूजी मर गेल मर गेल रे रे सार तीर्थ यात्रा लऽ जाइ छै कि कतौ और लऽ जाइ छै कतऽ रे तीर्थ यात्रा पर लऽ चलै छियै बाबू जब छाली लगै छै दम घुटैया छोड़ ना रे रे सार बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बुआ भारी कते बाबूजी लगै छै भऽ गेलै भऽ गेलै बाप रे बाप ओ डॉक्टर ओ ओ छोड़ो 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 बाबूजी हाँ। चलू आब कल्याण बाप रे जल्दी से भागू बाप। टेंशन खत्म भऽ गेल टेंशन खत्म भऽ गेलै आब 5 लाख के जे छै से मलकिनी हम दुनू दियादनी बनि जेबै 5 लाख के थोड़ी 2.5 लाख के 2.5 लाख ही लेतै ने हाँ तऽ चलू जे हेतै से जा जा बाप रे बाप माथा पर के बुझी के बोझ हटि गेलो आब तऽ ने रहलै बाँस ने बजतै बोसली हाँ। चाय बनबै खातिर आब तऽ बुझी 5 लाख रुपया भेटतै 2.5 लाख रुपया छोटका के दऽ देबै 2.5 लाख रुपया हम लऽ लेबै तकर बाद जे है बढ़िया बढ़िया कपड़ा सब लेबै मॉल जेबै शॉपिंग करबै मुर्गा खेबै मछली खेबै खस्सी के मीट खेबै सुनू ने हाँ। घर जाके तुरंत फोन करे के छै हाँ। आ कहलहुँ की जे एकटा एक नकल करबै जे बाबूजी बाबूजी केना कऽ गेलै कतऽ मरि मरि गेलै। खूब जगह हाँ, बस, बस। एना एना कऽ अपन सब काने गोटा लगबै करऽ लगबै। आ नहि हेतै तऽ बीमा वाला के फोन करबै ने आ कहबै चेक काटि के हमरा सबके दऽ देला चल चल आब एल I C वाला के फोन करबै बुझलियै हाँ। फोन कऽ के बजेबै आ कहबै जल्दी चेक हमरा काटि देला आब गे माय गे माय दीदी बाप रे ई की देख रहल छै भूत भूत भाग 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 भूत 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 चलि लो भूत चलि लो मार गे मार भूत चलि लो ई की देखै छियै यौ आज्ञा। यौ भूत नहि यौ यौ सिगरेट पियै छै सिगरेट आ, भूत पियै आर छै। सिगरेट पियै छै ओ तऽ है गे ओहन के फेंक देलियै धार में तऽ ओ तऽ बुढ़वा के तऽ पोखरी में फेंक देलियै आँय? ये तकना चलि ले रुक एनिया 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 बाबूजी बाप रे बाबूजी ई देख रहल छै बाबू नहि छियै बाबूजी छियै बाबूजी नहि बाबू। बाबूजी के परछाई ए सार कथी बाबूजी बाबूजी करै छै सार हम भूत नहीं हम जिंदा भूत छियो आँय? बुझली ना जिंदा आ माथ पर चढ़ के आब तांडव करबो अरे बाप चढ़ि के तो जिंदा केना भऽ गेल ह केना भऽ गेलियै रे सार रे मारऽ वाला से बेसी बचाबऽ वाला के जे छै ने हाथ रहै छै बाबूजी ई की- अरे सार की सोचलही कि बुढ़वा के मारि देबै तऽ 5 लाख रुपैआ हमरा बीमा वाला भेट जेतै माई रे नहीं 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 बाबूजी एते जल्दी रे सार हमर औरदा जते छै ने ओ जाबे नहि पुरतै ताबे सार हम मरबो नहि नहीं बाबूजी हिनका मारे नहीं छलियन हाँ। जब ओहि पोखरि के ओहि कत्ता में गाड़ी लागल रहे आ नाव पर जे लऽ के जाइ छलियै से हाथ से पलटि छूटि गेलै गेलै हँ को लक्ष्मी कहीं के नहीं त अरे कनिको तोरा सबके शरम विचार नहीं भेलो बाबूजी। हैं? 5 लाख रुपया मरला के बाद बीमा वाला भेट जतै तऽ दुनू आदमी बाँटि लेब रे सर ई सब तऽ पर घर के बेटी छै हैं तू तऽ सर हमर अपन खून छला हमर जन्मल छला ने रौ हैं मरि जेतै तऽ 5 लाख भेटतै बीमा ताहिके लेल तू हमरा मारऽके कोशिश केला रे हम तऽ पहिने सोचने छलियै कि 6 महीनाके बाद बीमा पुरतै तऽ 1 लाख तोरा देबो 1 लाख एकरा देबै हैं आ तब तू सब प्लानिंग बना लेला हैं सारे एजेंट जे एलो तऽ सबटा खुसुर फुसुर कऽ लेला आ ओ जगह अंगना से निकललो तऽ दलान पर हमरा भेंट भऽ गेलो सारा चीज हमरा बतेलको हैं बाबू हम कुछो नहीं केलियै सबटा ई केलका अच्छा नहीं बाबूजी ई ई हाँ केलकै सबटा ई केलका हम ई कुछो के नहीं छै केलियै ककर बहु छै हमरे बहू है लेकिन तोहर हम बहु कुछो नहीं छौ केलियै सार तोहर बहु छौ बाबूजी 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 आप माफ कर देते आप बाबूजी एहन गलती तीरथ नहीं। यात्रा आ, तीरथ ई ई एक- एक- तीरथ यात्रा बाबूजी तीरथ यात्रा पर दीदी के खातिर हम करलू दीदी के खातिर आब तऽ एकटा पाइ नहि भेटतौ। जते 2 लाख भेटतै ना, 6 महीना के बाद उठेबै आ कोनो धार्मिक स्थान में दान कऽ देबै। हाँ, अनाथ आश्रम में दऽ देबै, वृद्धाश्रम में दऽ देबै। तोर बेटा छिया ना पुतहु है ने? मरि गेलै बेटा। बाबूजी, आ हिनका नीक लगै छनि जे एहन घर दुआर में बेटा पुतहु रहतनि से? आँय? आब तो सब भीख मांगवा। बाप के मारे के कोशिश करा ना, मारे के कोशिश करा, मारे के कोशिश ना। बाबूजी माफ कर देते बाबूजी, मारे के बहुत कोशिश। बड़ा गलती केली। सार बोरा में पैक क क पोखरि में क फेंक देला। बाबूजी माफ कर देथिन, आब एहन गलती गलती भऽ गेलै बाबू, गलती भऽ गेलै। सार एकटा लोक पहुँच गेलै ओहि समय में चिचिएलियै तऽ हमरा केना केना कऽ दे। बाबूजी बाबूजी, बाबूजी हमर कोनो गलती नहि है। आइ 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 सँ तू सब हमरा लेल मरि गेला, सब मरि गेला। बाबूजी, बाप रे हे भगवान, बाबूजी चलि गेलखिन। चलि गेलै, चलि गेलै, चलि गेलै, चलि गेलै। करिया एकरा तऽ मोन तऽ करिया क्या फिर सीधा कऽ दितियै। सबटा कैल पर पानी फेर देलक, सबटा कैल पर पानी फेर देलक। ई सार बुढ़वा मरे वाला नहीं है। ई पता नहीं कथी के जी खेने है नहीं खेने है से नहीं जाने। हमरा तऽ लगे है कहीं कौआ के जी नहीं खा लेलकै।